अपन चैनल एससीएस मिथिला के करू सब्सक्राइब और बेल बटन जरूर दबा दिया ताकि हर खबर सबसे पहले पहुंचे अहां तक। विद्यापति सेवा संस्थान के एकटा शिष्टमंडल पूर्व केंद्रीय मंत्री सीपी ठाकुर, जल संसाधन मंत्री संजय झा सहित कई अन्य नेता सबसे भेंट क आगामी 51वां विद्यापति सेवा संस्थान द्वारा आयोजित विद्यापति पर्व समारोह के लेल आमंत्रण दिलनि। विद्यापति सेवा संस्थान के तत्वावधान में आगामी नवंबर महीना के 25, 26 एवं 27 तारीख के आयोजित होने वाला 3 दिवसीय मिथिला विभूति पर्व के 51वां वर्ष के समारोह के तैयारी के लऽ विद्यापति सेवा संस्थान के महासचिव डॉक्टर बैजनाथ चौधरी बैजू के नेतृत्व में संस्थान के एकटा प्रतिनिधिमंडल शुक्रवार के पूर्व केंद्रीय मंत्री डॉक्टर सीपी ठाकुर, बिहार सरकार के मंत्री क्रमशः संजय झा, ललित यादव, मदन सहनी, पूर्व मंत्री डॉक्टर मदन मोहन झा, बिहार विधान परिषद के सभापति देवेश चंद्र ठाकुर, बिहार विधान परिषद के नेता प्रतिपक्ष हरि सहनी, विधान पार्षद प्रेमचंद्र मिश्रा सबसे पटना स्थित हुनक आवास पर मुलाकात केलनि। प्रतिनिधिमंडल में समारोह के शोभा यात्रा संयोजक विनोद कुमार झा, मीडिया संयोजक प्रवीण कुमार झा एवं मैथिली अभियानी मनीष झा रघु शामिल छलाह। एहि दौरान समारोह के ऐतिहासिक बनाबै के विभिन्न पहलू पर गहन विमर्श कयल गेल। जानकारी दैत संस्थान के महासचिव डॉक्टर बैजनाथ चौधरी बैजू बतौलनि जे एहि अभूतपूर्व आयोजन के यादगार बनाबै के लेल नेता सब हर संभव मदद दै के भरोसा देलनि। साथ ही सब मिथिलावासी एवं प्रवासी मैथिल सँ एकर सफलता के लेल पूर्ण मनोयोग से तैयार रहे के जरूरत पर बल दैत कहलनि जे मिथिला के संस्कार, लोक व्यवहार एवं विचार के भूमि सदियों से ई रहल हन। ई न सिर्फ अवतार के भूमि रहल हन बल्कि हमेशा से दर्शन एवं सृजन के भूमि के रूप में एकर विश्व स्तर पर ख्याति रहल हन। एहि लेल मिथिला के सांस्कृतिक महाकुंभ के रूप में प्रसिद्ध एहि 3 दिवसीय समारोह के सफलतापूर्वक संपन्न कराबै के जवाबदेही हर एक मिथिलावासी के अछि और एहि के लेल सबके खुला मन एवं मातृभूमि और मातृभाषा के उत्कर्ष के लेल आगा अयबाक चाही। ओ बतौलनि जे एहि मुलाकात में आयोजन से संबंधित विभिन्न पहलू पर सकारात्मक विचार विमर्श कयल गेल। साथ ही बिहार के महामहिम राज्यपाल एवं मुख्यमंत्री नीतीश कुमार के कार्यक्रम में शामिल होय के लेल न्योता दै पर सर्वसम्मति बनल। पूर्व केंद्रीय मंत्री पद्मश्री डॉक्टर सीपी ठाकुर एवं बिहार सरकार के मंत्री संजय झा के नेतृत्व में संस्थान के ओर से जल्दी ही राज्यपाल एवं मुख्यमंत्री से मिलकर समारोह के आमंत्रण सौंपल जायत।